सासुर जा रहल छी सोहर हम गा रहल छी सासुर जा रहल छी सोहर हम गा रहल छी अरे सासुर हम जा रहल छी सोहर गा रहल छी सर बेटा के होते छठियार यार हर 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 ये, हमर भाई के बेटा के होबे करते छठियार लेकिन अहाँ के नहीं लगे है देह में जार आय आहि रे बा गे तोरा पता नहीं हौ का कथी पता नहीं एकदम आँय? गाजर ठंडा के मौसम में हाथ हाथ पैंट पहन के घूमे छी ई अहाँ फैशन भेलै बाजार में जे भोर के घूमबीही तऽ बड़का बड़का लोक सब देखै छै हाफे पैंट में बौआइत रहे बाजार में वॉकिंग करैत रहै ताहि दुआरे हम डोरिया पैंट जे है सियली हन का 150 रुपैआ में मैं ठीक हाँ। करू। ये सुनू ना के? कहलियै कि एक तो पैदल जा रहल छी जार रेगल है कथी कहलियै कथी कनी काल कतौ बैठू ना बैठू ना जे बताइ छै बड्ड गाछ जार- हमरा बड जार लगे है तऽ जार लगै तऽ गाछी में उधर चल कोनो दोकान होतै चाय के ततऽ बैठब चायो पी है आ कनी जे है सही बात कहलियै हाँ पीला कनी गरमा जाए बाप रे बाप कतौ बैठब तऽ सुविधा रहत बैठे के जगह होय है ई नहीं कि जहाँ तहाँ बैठ रही गाछे बैठ की करबी गे बात तऽ सही कहली गाछ में बताइ बैठ के की कहीं करबै के। हम बताइ छियै आधा दिमाग के अपना छै हमरा बता कहै छी ले रे छड़ा उठा आ जो गाहक के देने या ठीक छै मालिक दऽ अबै छी जो हे लिए चाय बाप रे बा एक घंटा पर चाय लऽ के एलन जो ताबे जुग तऽ जीतले तू जुग जीतले ताबे तऽ सेबो तऽ करै छी घूरा लगा देने छी हाँ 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 ठंडी से तऽ बचबै छी आओ, यो दुकान है चाय के यो भाई साहेब हाँ यो भाई साहेब दुकान में चाय बनबै छै कि नहीं यो चाय के दुकान है तऽ चाय नहीं बनते तऽ की बनते यह बात बैठो ना ठाव पूछल कतऽ बैठियै आई बैठबै ना पहिले बात करबै तब ना गे बतैया बैठलो हम चल चल मोर टांग दुखाय है है। कनी एक गिलास पानी दियौ कुल्ला करबै तब ना चाय पीबै है। भैया पानी दै छी मुंह तकला से कुला मुंह कऽ ले। तकला से पानी दिए गिलास ला ला बादामी बिस्कुट है कि नहीं नहीं सरकार देखियो सैद गेलै आ एतै ने पापा वाला ई बिस्कुट सब लऽ के हाँ फेंक ओकरा से दिअ। हम लऽ के राखब तब दोसर दिन अहाँ आयब तऽ अहाँके दऽ देब बादामी वाला बिस्कुट आइए सैद गेलै की कहै छी यौ कते अहाँ केने छी दूटा चाय आ दू दू गो पापा बिस्कुट जल्दी ला जल्दी यौ ला। कहलहुँ ने यौ। पापा बिस्कुट नहीं यऽ यौ पापा कुर्सी बिस्कुट कहाँ है नहीं यौ है। सरकार कुर्सी कहाँ है है कुर्सी बैठे वाला अहाँ हमर कोनो कुटुम छी से अहाँके कुर्सी हम आनि के दू जा देखो देखियौ देखियौ बात करे आइयो चाय दुकान पर आइते ब्रिंच लागल रहे साइड में बैठे वाला सब के तो व्यवस्था छै नीचे में बैसै के यौ सरकार हां बात ई है कन कि हम बेंच कुर्सी जे लगा दै छियै तऽ जते गांव के बेठुल्ला सब रहल से एतऽ आबि के बैस रहल ओ। जकरा काम धाम नहि रहल ताहि दुआरे बेंच नहि राखै छियै हाँ ताहि के चलते नहि राखै छी है ठंडी में बेंच रखते आओ ना घूरा तर बैठू ना की करबै सरकार आब तऽ हमरा केहुना बैसहे पड़तै बैसू बैसू कनि तापि लिअ आइ बाप रे बाप रे बाप ए ठंडी में तऽ बुझियौ जे है आगि बड़ पियरगर लागै है का से तऽ बड़ नीक लागै है हाँ। कहली पहुँचा पहुँचा नया दू लगै छै कस्टमर कोनो के राही जल्दी से मुसाफिर ने जल्दी पहुँचा पापा कहली बिस्कुट की? दऽ देबै कि नौकर बढ़िया रखने छी हाँ हाँ नौकर ओ हमर घर वाला छै हैया लिअ चाह लिअ वाला पहिले है? चाह पी लिअ आ ये उमर दाब अहाँके घर वाला है हाँ अपने छी फिट फाट आ से है मोकामा घाट यौ हैं? सरकार बिस्कुट है यो अहाँके कोन मतलब हमर स्यासँ कोन मतलब है एगो बात कहू की? अहाँ लेकिन बड़ चिकन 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 छी तऽ अहाँ कथी करबै आँय? कथी करबै तऽ? नहि उहे तारीफ केली हन तारीफ करे कहना जाय लए सकी हम अपन कान में लागल चाय नीक है कि नहीं ये अहाँके लिपस्टिक बड़ नीक लागै है देखा तई मर्दबा के कान के आँय? झुमको बड़ नीक बगल में हम बैठल छियै अहाँ जे हमरा हँसै कोनो छियै तऽ सुतियल है सेहो बड़ नीक लगै है ए ए बता भऽ गेलियै ना हां है। आय ए कलर छल कलर छल इधर आके बैठो है। इधर बैठो है कलर छल कथी बात भेलै यौ हैं? सीधे हम अथी कर देंगे सीधे कथी कर देंगे कथी कर देंगे हैं ओकरा गेले पूछे ला जे चाय नीक लागल कि नहीं लागल यहाँ के तुम चाय काहे फेमस है। पूछेगा बहु मेरा है मैं ना पूछेगा उसको आय हम पूछिए रहा था कि तुम फुसर फुसर बतिया रहा था मेरा बहू से ये बैठू ना यौ भाई साहब कथी भेलै से चाय कैसा है चाय में तो चीनी नहीं तो कथी कैसा है अरे वही बात पूछ रहे थे कहली कि बुझे कि नहीं कोन गाँव जाइ छियै कैला हमरा घरे जेबे किया नहीं कहू ना कहियो जोरी पड़ते तऽ पहुँच जायब अहाँके घर पर ना साइकिल से नहीं हटते छै चौरापट्टी है हमरा घर के आबे बक चौरापट्टी चौरापट्टी बाप रे बाप बढ़िया कहि देली जे नाम बता देली गाँव के हम साइकिल से पहुँच जायब अहाँके घर जा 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 फिर के बरनी लऽ कऽ झाँटि देब हम हमरा घरे आबि देखियौ आय बरनी से कथी ए लगे उठो उठो तुमको मना हम करते हैं तो बात काहे नहीं बुझता है काहे नहीं बुझता है है कॉलर कछी छोड़ेला हैं ए ऐसा भूख सा मारेंगे ना कि दांत झाड़ देंगे मुंह पे फेर हम। देखियो कछे कलर छोड़ेला से कहि देलियै ना तऽ मुँह कान के पुआ कऽ देब हम हमको हमको तुम मुंह फूफा कर देगा रे आ नहि तऽ की हाँ? हे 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 यौ झगड़ा लड़ाई की करै छी यौ आँय चेता लीजिए नहीं तो मुंह फुला देंगे वो आदमी को ए मंगला हाँ चुना लाल ए कथी ला झगड़ा लड़ाई अरे करै छै? झगड़ा नहीं करै छै अपने पागल राही मुसाफिर कैला अहाँ लड़ै छी ओकरा सँ आँय अपने है पागल आदमी देखिए यहाँ से उठ के हमरा बहू से बतियाने लगता है फुसुर फुसुर आय आयो अहाँ तो तऽ बहु बुढ़बा खा के बहू सबके भौजाई लगता है की आय भौजाई लगता है रे बुझ ई नहीं लड़का नहीं के- बतियाई नहीं बतियाई ओकरा बेचारा के बुरा लागे ई लड़का के भेल के लड़का ई छौड़ा यो ये हमर कोई नहीं है ये हमरा दुकान पर काम करे है ये छौड़ा के के ए बरे हाँ की नाम भेलौ हमर जुना अथी जुनाला जूनालाल हाँ ओ बताही न टन टन बताही न एक नंबर के लबड़ा छोड़ा ई बुझा रहा है रबड़ा बुझा रहे हैं हाँ लबड़ा छोड़ा बुझा रहा कैसे है। बुझ रहे हैं रबड़ा है बुझ रे मेरा बहू के काहे अपन नहीं काम आ रहा कर। तुम आय काहे मेरा बहू को नहीं आ रहा है वहां से ये उ हमरा से अलगे है कहाँ निहारे है आय लड़े के बर्तन मन पर है हाथ दे आप तो भैया शक कर रहे हैं शक काहे करेंगे क्या ना बूम कर रहा है नजर दे रहा है मेरा नजर नहीं है क्या आय तो देखे लिए तो क्या हो गया रे चुप ना मुंह कथी ला लगबै छै मुंह कथी ला लगबै छै एल कस्टमर सबके भड़काबैत रहै है ई छड़ा मुंह लगा लै है भाई साहब आय चाय ताई आपको जो है ठीक है था हाँ लेकिन उसमें चीनी कम हो गया था बुझा कि नहीं कहीं चीनी कम। और ज्यादा पड़ता चीनी तब मीठगर लगता ए, थोड़ा सा फीका फीका था का रे चुना ला तो दोसर कप चाय दऽ दही ना नहीं नहीं हमें चीनी मिला के बना जरूरी नहीं जरूरी नहीं जरूरी नहीं है ए तऽ कहू तऽ अहाँके लिए हम मीठे बना कऽ हाँ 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 आवश्यकता नहीं है थोड़ा सा चीनी दे दीजिए हाथ में चीनी हाँ दे दीजिए ना बुझो केहन कस्टमर है कन देखब तऽ आँय चीनी कहूँ हाथ पर लायल गेलै हन आ से देख है लिअ लाउ ने कप में मिला दै छी ए हे हे हे, कप में किया मिलेबे यौ दैत जकाँ केने छी कथी है जा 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 ये जा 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 ये जा ओए मिर्गी चाट देले एकरा जा रौ तोरी के आयो जूता रे। देखी जा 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 ये ए भाई मिर्गी आबि गेलै की? भाई हमर से के मिर्गी नहीं आवे है है हमर से के मिर्गी देखो ई बा है मिर्गी आबि गेलै भाई ए, ए, मिर्गी ए, जूता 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 सुना ना जूता सुना सट्टा कहीं का बुझ जूता का सुना रे मिर्गी आबि गेल तऽ जूता रे सुंघाओ तऽ कथी सुंघाओ मिर्गी हमको आता है तोरी मिर्गी हमको आता है रे है हमर मिर्गी से नहि मिर्गी आयल छल नहि तऽ कथी आबै आयल छल अंदाजे उड़ाइ छलियै मिर्गी नहि आयल छल तऽ कथी ला उड़ाइ छलियै ना पागल के तर अरे चाय में जो चीनी कम था बुझे कि नहीं हाँ। उसी को हम मिला रहे थे ना ऊपर से जो फाके है से मैं हे भगवान